आब हमसभ स्नान ध्यान कऽ लेलहुँ हन आओर चलि रहल छी आब सिमरिया धाममे हमसभ भोजन करबाक लेल। आओर सिमरिया धाममे देखाबै छी जे एतऽ की की भोजन मिलै छै आओर केना केना की होइ छै। और देख लिअ पीछे के पूरा चीज देखा रहल छी, लोकेशन सब देख रहल छी। नहीं तो धाम के भोजन रहते बहुत। और सिमरिया धाम के केहन भोजन रहते से अपने सब अखन लाइव में देखो। और सोना लाल जी देख लिअ, खूब एकदम गंगा जी में खूब चुभकलू नहीं? खूब ये। कतऽ कथी कथी खाना छै? पूरी जिलेबी दही सब देख लिअ। पूरी जिलेबी भोजन में देख लिअ, दही चावल दालि सब्जी भुजिया सब किछु एतऽ। और हम सब एलहुँ हन भोजन करे लेल और देखलिए बहुत बढ़िया जगह पर में एलहुँ हन। एतऽ जे मिथिला के जे भोजन होइ छै, हर चीज छै, हर तरह के भोजन छै। और अखन हम सब पूरा टीम छी और देख लिअ भोजन कयल जाय, देखल जाय आगे की की भोजन में अबै छै। दर्शक बंधु, अखन हम सब आबि गेलहुँ हन खाना खाइ लेल और खाना खेलाके बाद फेर हम सब वीडियो के तैयारी करब। और अखन देखै छी खाना में की की अबैया और कतेक सुंदर स्थान पर हम सब एलहुँ हन सिमरिया धाम, जतऽ तऽ जतऽ के बाते की कहू अपने सबके। एतऽ एलाके बाद मने नहि करत जे अहाँ एतऽसँ कतहु जाय। हमरा तऽ गंगा में से निकलऽ के मन नहि करै छल। अहाँके सही में? हमरा अच्छा। अपने सर यौ, हमरा बड़ मन लगै छल। गंगा मैया के पवित्र जल हमरा देह पर पड़ल, माथ पर पड़ल तऽ बड़ नीक लागल। मन नहि करै कि निकलि के एहिमे से बाहर जाउ। लेकिन एक बात अपने लोगन के पता है कि अखन बारिश नहीं भऽ रहल छै। जै साउन भादो के महीना में हर साल बारिश होइत रहै छलै हन, आ कते बारिश से पानि भरि जाइ छलै, और एहि बेर बारिश के एक बूंद तक नहीं पड़लै हन। और जाहिसँ कि किसान के काफी क्षति भेलै हन, धान के फसल के काफी क्षति भेलै। लेकिन गंगा के स्तर, जे गंगा के स्तर देखलहुँ, जल के स्तर ओहिमे कतेक वृद्धि देखलहुँ, देख कऽ बहुत आश्चर्य भेल। और अपने सबके भी देखेलहुँ कि अखन गंगा में कतेक जल यऽ उफान पर में। लेकिन वएह अगर बाहरी बात कयल जाय किसान के, तऽ जल बेतरे मरि रहल यऽ और धान सब, धान के फसल काफी खराब भऽ रहल छै, धान के फसल में काफी क्षति भेलै हन। तऽ एक तरफ पानि के कमिए नहि छै और एक तरफ जे छै से आबि चुकल भोजन। और ई पवित्र स्थल के ई भोजन की कहल जाय, एकरा प्रसाद कहल जाय। और प्रसादे प्रसादे कहल के जाय रूप सर। में, प्रसादे के रूप में ग्रहण कयल जाइ छै। देखाबै छी भोजन। चुनालाल जी लिअ, ढोरबा जी के आगे बढ़ाउ। पार्सल ढोरबा जी, पार्सल चुनालाल जी। देख लियौ कते एतुका आबि रहल है। देख लियौ चावल दालि सब्जी भुजिया पापड़ और चरौरी। फुलौरी कहै छै। पापड़ चरौरी हर चीज, फुलौरी हर चीज आयल हन। और शुद्ध शाकाहारी शुद्ध वैष्णव भोजन अछि। अब खेलाके बाद टेस्ट बतायब अपने सबके। और बहुत बढ़िया हम सब जगह पर में एलहुँ हन और बस वीडियो सब अपने सब बनल रहू और देखैत रहू। दर्शक बंधु, हम सब भोजन कऽ रहल छी और बहुत ही स्वादिष्ट और सुंदर भोजन अछि। और स्वादिष्ट और सुंदर केना नहि हेतै, गंगा जी जतऽ साक्षात विराजमान हेता, सिमरिया धाम गंगा कात घाट के बगले में ई होटल अछि और धर्मशाला गंगाजल से भोजन बनैया, तो खाना केना नहि सुगंधित रहतै। एकरा भोजन बहुत बढ़िया। कहल जाय, ई प्रसादी भेलै। और ई प्रसादी के कहलियै। रूप में एकरा ग्रहण कयल जाय। बड़ी चावल स्वाद छै। दालि सब्जी भुजिया पापड़ अचार हरी बहुत मिर्च, सुंदर हर यऽ। चीज छै। चुनालाल जी अपने कहियौ। आहा, आनंद आबि गेल सब खाइत के। खा कऽ आनंद आबि गेल ना? स्वादिष्ट रहते हैं। घर जकाँ टेस्ट दिया, जेना घर में टेस्ट मिले ना ओना के टेस्ट दिया। घरों से बेजोड़ है। घरों से बेजोड़ है। अरे जहाँ गंगा मैया साक्षात विराज, गंगाजल से जतऽ बनते भोजन तो ओतऽ केना नहि बढ़िया रहतै। वएह ना। दर्शक बंधु, अपने के भी अगर समय मिले तो जरूर सिमरिया घाट आओ, सिमरिया धाम आओ, गंगा स्नान करू, गंगा स्नान करू। काम काज तो कहै छै जे 4 दिन के जिंदगी हजार गो झमेला, मस्ती में डोलना रे, बोल बम बोल बम बोलना रे। 4 दिन के जिंदगी छै और काम काज तो जब तक अहाँ के सांस चलत तब तक लागले रहत। वएह में किछु धर्मो कर्मो करबाक चाही। हम सब एतऽ एहि दुआरे एलहुँ कि ई जगह अपन मिथिलाञ्चलके सबसँ प्रसिद्ध धार्मिक स्थल अछि। दूर दूरसँ लोक एतऽ अबै छथि। एतऽसँ लऽ कऽ नेपाल तकके लोक अबै छथि गंगा स्नानके लेल। तऽ हमसब किए नहि ई जगह परमे जाकऽ वीडियो बनाबी आओर एहि जगहके दृश्य देखाबी अपने लोकनिके आओर अपने लोग घर बैस कऽ मनोरञ्जन लेब आओर गंगा मैयाके दर्शन करब। तऽ बस खाना पर से उठै छी आओर अपनेके देखाबै छी एतुका किछु दृश्य आओर जे गंगा मैयाके धारके जे प्रवाहित होइ छथिन हुनकर किछु तस्वीर देखबै छी। फेर पुनः आज्ञा लेब अपने सबसँ। जाइ।